नमस्कार प्रणाम। आइ जे छै से मुहर्रम के दिन छलै। मुसलमान धर्म के लेल जे छै से ई बहुत बड़का पर्व होइ छै और एहि बीच जे छै से हम रिपोर्टिंग करै लए आयल छी। एखन गुनाकरपुर के बिकुआ टोल पर छी और एहिठाम देख रहल हेबै कि युवा सबके जे छै से एम्हर कनि देखबियौ, युवा सबके देख सकै छियै जे की जे छै से एतऽ जोश और जुनून छै। शांत शांत देख सकै छियै और एतऽ जे छै से कुछ बुजुर्गो सब हमरा संगे जुड़ि चुकल छथि। हिनका सब जे छै से जानकारी लेबाक अछि कि आबै वाला पीढ़ी के ई चीज के जे छै से जानकारी रहै कि आखिर मुहर्रम जे छै से किया होइ छै, मुहर्रम में की सब होइ छै। एहि तमाम तरहक जानकारी, बहुत रास जानकारी देब अपने सबके। अपने सब वीडियो में लास्ट तक बनल रहू, एहि चीज के देखू, एहि चीज के जानकारी लिअ। सबसे पहिले जे छै से अपन नाम की भेलै सर? हमर नाम भेल मोहम्मद सफीउर रहमान। सफीउर रहमान, एम्हर आउ। ई जे छै से मुहर्रम किया होइ छै? मुहर्रम मनायल जाइ छै जे इमाम हसन और हुसैन साहब दुनियाके अमन चैनके लेल ओ संदेश दै छलखिन जे जतेक भी कौम छै दुनियामे ओकरा एगो नया पैगाम, नया एगो संदेश देल जाय जे भाईचारी अमन परिवर्तन अमन से अपन बितायल जाय। ओहीमे जे हुनका संगे जे ओहि अमन परिवर्तनमे जे किछु तरहके एहन घटना भेलनि एहि करबलाके दरमियान 10वीं मुहर्रमके, ओहीके लए करके हमरा सब ओकरा याददाश्त मनबै छियै कि आइके दिन ई अहाँके संदेश दुनियाके हर कौमके देल गेलै जे अपनी आप आपसमे भाईचारा मिल्लत से मनायल जाय पर्वके। जी, बहुत नीक लागल। और जे छै से दोसर सवाल, एहि मुहर्रममे जे छै से लाठी किया भाँजल जाइ छै? सवाल छै लाठी भाँजल एहि लए कऽ जाइ छै जे कि अहाँके हिन्दुस्तानमे मुसलमानके जे छै से लाठी बदौलतसँ छै। एक जमाना छलै ओहि टाइममे मानि लिअ गोलीवलाके लाठी जे छै से गोलियोसँ लाठी रोकि सकै छी। अखुनका दौर जे छै से लाठी नहि छै, अखुनका दौर थ्री नट्टाके चलल साइड भेल छै, एहि लए कऽ लाठी खेलल जाइ छै, बुझलियै ने। आ मुहर्रमके जे मनायल जाइ छै तऽ मुहर्रम हमरा हसन हुसैन जे छलै से लड़िते लड़ितेमे ओ करबोला भेलखिन, एहि लए कऽ सब जाति मिल कऽ मुहर्रम मनबै छै। सब मिलबै छै। एहि मुहर्रममे जे छै से की सब होइ छै, किछु जानकारी? मुहर्रममे होइ छै जे हुनकर जे 1 मुहर्रम से शुरू होइ छै और 10वीं मुहर्रम के ई खत्म होइ छै। हुनका नाम से सिरनी सलवार फतिया कयल जाइ छै, मातम मनायल जाइ छै, गम मनायल, मातम मनायल जाइ छै, गम मनायल जाइ छै। तऽ 7 से लए कऽ के 10 तक, 7 से लए कऽ के 10 तक ई अहाँके गम के दिन छै, हुनकर जे गम मनायल जाइ छै। गम मनायल जाइ छै। अच्छा ई कहू, सब तजिया जे छै, जते भी तजिया रहै छै ओ आपस में मिलै किया छै? एहि चीज के मिला मिले भाईचारी पैगाम, भाईचारा जे छै, भाईचारी पैगाम दै दुआरे। भाईचारी पैगाम। और एगो चीज जे छै से जखन जे छै से लाठी भाँजल भऽ जाइ छै तऽ देखै छियै कि तजिया के जे छै से झुका के लावल जाइ छै, ओहि दुआरे झुकावल जाइ छै। बिजली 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 तार दुआरे झुका के लायल जाइ छै। नमस्कार प्रणाम। अखन हम गुनाकरपुर में छी और जे छै से आइ तजिया के दिन छलै, मुहर्रम के दिन छलै और एहि मुहर्रम में जे छै से बड्ड नीक आइ रहलै गुनाकरपुर के, खास कए कऽ मुहर्रम। हरेक साल के एतुका जे इतिहास छलै जे एतऽ लड़ाइ झगड़ा मारि काट अपने में जे छै से बहुत होइ छलै। कए बेर जे छै से दोसरो गाँव वाला से होइ छलै। बाद में जब धीरे धीरे दोसर गाम वाला जे छै से एनाइ बंद कऽ देलकै तऽ अपने में जे छै से आपस में हमेशा लड़ाइ झगड़ा होइ छलै। लेकिन जे छै से सभक इतिहास के जे छै से झाँपि कऽ एहिबेर नया इतिहास जे छै से बनबैके कोशिश केलकै हन गुनाकरपुरके मुसलमान समुदायके लोक और एहिबेर जे छै से एको रत्ती मारि झगड़ा या कोनो भी तरहके विवाद एहिठाम देखैके नहि मिललै। एहिमे जे छै से प्रशासनो बहुत बढ़िआँ अपन सहयोग केलकै हन और बहुत सुन्दर जे छै से एतऽ मेला लागल छलै मुहर्रममे। तऽ एहि चीजके जे छै से अपने सबके देखेलहुँ और जे छै सङ्गे जे छै से अबैवला युवाके लेल जे छै से हम बतबै लए चाहै छी कि जे छै से मुहर्रम किया होइ छै, एहि मुहर्रममे जे की सब होइ छै, लाठी किया भाँजल जाइ छै, मुहर्रममे तजियाके पूरा गाम जे छै से किया घुमायल जाइ छै, एहि सब चीजके जे छै से जानकारी लेब। तऽ सबसँ पहिले अहाँके नाम की भेल? मोहम्मद जाकिर। मोहम्मद जाकिर। ई जे मुहर्रम होइ छै ई किया मनायल जाइ छै सब साल? ई गम के दिन होइ छै। जेना छै अथी अहाँके जे छै से इमामे हुसैन जे छै अपना जे छै लड़ैत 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 लड़ले, बहुत लड़ले। केकरा से लड़ले? यानी कि सिया लोग से। तऽ सिया लोग जे चाल के जे हम जे छै एकरा जे छै से नहि हासिल हुअ देबै, लेकिन ई कहलकै नहि, हम अपना कौम के बचबै के लिए हम चाहे अपना जे शहीद भए जेबै लेकिन हम कौम के नहि छोड़ि सकै छी, इस्लाम के, इस्लाम के बचबै के द्वारा ई भए रहल छै। भए रहल छै। हँ। तऽ ओहिमे जे छै से की भेल छलै ओहि लड़ाई मे आगा आगू लड़िते रहै छलै? हँ, दुनू लड़िते छलै, शुरुआते से भेल रहै कि ओ चाहै छलै कि हम जीतब, ई चाहै छलै हम जीतब, सएह बात रहै। तकर बाद जे छै से इमाम हुसैन कहलकै ना, हम अपना कौम के छोड़ेंगे नहीं, चाहे जो हो जाए। वएह दुआरे जे छै से ई मुहर्रम जे छै बनबै छै ओकरे गम के दिन। लास्ट मे इमाम हुसैन संगे की भेलै? लास्ट मे इमाम हुसैन के ओ सजदा मे छलै तऽ ओकरा चारू तरफ से जे छै करबोला मे जे छै से ओकरा तीर तीर चारू तरफ से मारि देलकै अयोधी इजोधी सर, वएह मे शहीद भए गेलै। ताहि दुआरे छै से मुहर्रम मनायल जाइ छै। ताहि दुआरे मुहर्रम मनायल जाइ छै। ओकर जे छै से एक हिसाब से जनेजा हमलोग बनबै छियै ओकर पुतला, इएह दुआरे बना रहल छै। अच्छा, ई लाठी किया भाँजल जाइ छै, ई चीज के बुझल अछि? हँ, तऽ लाठी भाँजि सकै छी, ई तऽ छै जायज। मेरा ढोल पिपही ई सब भेलै से सब गलत छै, ई सही नहि। लाठी किया भाँजल जाइ छै? लाठी एहि दुआरे भाँजल जाइ छै कि इमामे हुसैन सना जे छै से बहुत हसेरी रहै ने लड़ै के लिए, ताहि दुआरे लाठी भाँजल जाइ छै। ताहि दुआरे लाठी भाँजल। हँ। चलू, आओर जे छै से ई जखन तजिया जे छै से समाप्त भऽ जाइ छै, मुहर्रम समाप्त भऽ जाइ छै, तकरा बाद की होइ छै? तकरा बाद तजिया कतऽ लऽ जाइ छियै? तजिया के हमसब जेना रन पर लऽ गेलहुँ, मिलेलहुँ, मिलेलाके बाद हम आइ जे छै से ओकर जे अथी होइ छै, दफन होइ छै, दफनके बाद जे छै से हमसब अपन जे छै से ओकरा ओकरा नाम से फतिया दरूद जे भेल से पढ़लहुँ, कलाम पाकके तिलावत करलहुँ, इएह सब होइ छै। इएह सब होइ छै। चलू, बहुत बढ़िआँ लागल। चाची जे छै से सेहो किछु कहै लए चाहै छै। चाची, ई तजिया जे छै से मुहर्रम किया होइ छै, की अहाँके बुझल अछि? देखियौ, बाप पुरखा पहिले तऽ शुरू तऽ जे कऽ एलखिन तऽ हमरा आरके तऽ आइ काल्हिमे नहि करै छियै, हमरा आरके चीज नहि जानै छियै। जब पहिलुका जमाने से भऽ एलै तऽ आब तऽ हम बच्चा सब तऽ की किया करै छै। अच्छा, गाम जे घुमायल जाइ छै से किया घुमायल जाइ छै, की आ कहै छै? समाज के लिए, समाज कहतै जे की जे ई चीज बनौलक, ई चीज केलक, अपना डेरी पर रखलक, किया नहि घुमौलक, किया नहि लोकके देखौलकै, किया नहि समाज। पूरा समाजक होइ छै। ई समाजके छी आ ओ मांग चांगि के हुनकर अरधाना पूरा करै छी। ताहि दुआरे छै से घुमायल जाइ छै ताकि सब अपन अपन जे छै से हँ, आ धिया पुता ओकर जे जे कबुला छियै तऽ अहाँके रचना करत, अहाँके अथी करत, से बात। अच्छा, एगो चीज कहू, जे तजिया जखन घुमैत रहै छै या बनै छै, ताहिमे जे छै से बहुत आदमी झंडा लऽ कऽ, लाठी लऽ कऽ, नया नया कपड़ा पहिन कऽ जे छै से बच्चा सब, हँ, बुजुर्ग सब जंग सब बांधै छै, हुनका कबुला करल जाइ छै। आइ अहाँके बाल बच्चा नहि भेल तऽ हे इमाम हुसैन, हमरा आइ बाल बच्चा हैत, जनम हेतै, अहाँके 5 बरस कि जिंदगी भरि अहाँके रचना करत। ना करब, ताहि दुआरे छै से जंगी बन्हल जाइ छै। जंगी बन्हल जाइ छै। अच्छा, ओ भीख मांगि के, दुख मांगि के हुनकर आधा पूरा करै। अच्छा, जे जंगी बन्है छै ओकरा सबके की सब करऽ पड़ै छै? की करऽ पड़ै छै? वएह निशान दऽ के 7 साल पर बान्है छथिन, 7 साल के बाद निशान दऽ के निस्तार बनबै छै। जकरा और अथी छै, सकरता छै, तऽ निशान देलक, मुर्गा देलक, ओहिमे जे भेलै से अपन दऽ के निस्तार केलक। अच्छा, ई नहि पुछलहुँ, पुछलहुँ ई कि जे जंग बन्है छै ओकरा की सब करऽ पड़ै छै? नया कपड़ा पिन्हऽ पड़ै छै, खालिए पेट पाँचो टूक। खालिए पेट रहऽ पड़ै छै कि की केना पाँचो होइ छै? ओकर बच्चा रहै छै तऽ बच्चामे खाली पेट तऽ नहि रहतै, ओकर माय सहतै, भरि दिन सहि के आ साँझके बच्चाके अपन चढ़ौआ देथिन, चढ़ौथिन, पाँचो टूक कपड़ा दऽ कऽ ओकरा ढेर पर जाकऽ चढ़ौथिन। हुनकर ओकर जे होइ छै तऽ पूजा फतिया होइ कऽ के तब पर कपड़ा लगौलक, देहमे घुमलक। इएह सब होइ छै। इएह सब होइ छै, आओर की होइ छै? चलू, बहुत बढ़िया लागल। चाची जे छै से तमाम तरहक अपने सबके जानकारी देलक हन अखन कि जे छै से मुहर्रम किया होइ छै, ई गाम मे जे छै से किया घुमायल जाइ छै। आओर एगो चीज कहू, जखन जे छै से सम्पन्न भऽ जाइ छै तऽ कबुरगा मे जाइ छै तऽ की सब होइ छै? सहला जे रहै छै तऽ सहला जे रहै छै तऽ ओ जब माटि पाति लै छै, लौंग आर लऽ के, अथी आर लऽ के, तऽ ओ सहला भऽ जाइ छथिन। कनि जोर से बजू तब माइक। तब तब ओ सहला भेलै। वएह सहला लऽ के, सवा हाथ कपड़ा लऽ के हुनका जाकऽ कबरगाहमे मटियाएल जाइ छै। जेना हमरा अहाँके जे माटी मडिल होइ छै तहिना हुनका माटी मडिल होइ छै, बुझलियै? अच्छा, एगो चीज कहू, एहि तजिया जहिया घूमै छै ओहिसँ एक दिन पहिले जे छै से चौकी घुमायल जाइ छै। पहलाम दिना, आइ पहलाम भऽ गेलै ने, तऽ हुनकर आइ पहलाम भऽ गेलै। तऽ चौकी मे कीर सब रहै छै किया? वएह चहला रहै छै, वएह जे छै से फेर तजिया मे आबि। हँ, तऽ वएह तऽ, हँ, चौकी मे से निकालि के वएह फेर तजिया मे दै छै। तजिया मे से निकालि के ओ चहला फेर रखल जाइ छै, तऽ कबरगाह मे रहै छै। ओ, ताहि दुआरे छै से ओ तऽ ओ पहिले माटि चौकी मजिल भेलै, ओ पहलाम भेलै, ओ माटि मजिल केलकै। चलू, बहुत बढ़िया लागल। अपने सब जानने हेबै आइ कि जे छै से ई चौकी किया होइ छै। हँ। पूरा गाम मे जे छै से तजिया किया घुमायल जाइ छै, तजिया किया मनायल जाइ छै, जब सम्पन्न भऽ जाइ छै तऽ एहिसँ आगा की होइ छै, एहि तमाम तरहक जानकारी अपने सब सुनने हेबै। आओर आशा करै छी कि जे अपने सबके ई वीडियो बढ़िया लगल हेतै आओर अबै वाला पीढ़ी के जे छै से किछु सीखै के मिलल हेतै। आइ जे मुहर्रम भेलै, एहिमे पुलिस प्रशासन के केहन सहयोग रहल? पुलिस 2 दिन से डीजे बंद करवा देने छलै, हॉर्न के आदेश देलकै, तऽ आइ अपना मन से लास्टे छलै, 10वीं छलै, ओ अपन जोर लगा के कहलकै खत्म छै, आधा एक घंटा के लेल अपन। प्रशासन के जे छै से एहिमे केहन सहयोग रहलै? प्रशासन आयल छलै? बढ़िया रहलै, बहुत बढ़िया रहलै, बेस्ट रहलै। कोनो एहन बात नहि भेलै। प्रशासन तरफ से एबो केलै अपन थाना प्रभारी साममे, तऽ कोनो एहन बात नहि किनको कहलकै। नहि ने? नहि। बहुत बढ़िया। बहुत सहयोग। बहुत। लाइसेंस आर लै लए जे गेलियै तऽ कोनो तरहक दिक्कत नहि ने होतै? कोनो अपन थाना कोनो दिक्कत एहन नहि केलकै। बढ़िया रहलै। 2 दिन पहिले एलै आ ओ कनि मनि डीजे फीजे के उतार पुतार करबा कऽ, ताकि हल्ला गुल्ला नहि, हल्ला गुल्ला नहि होइ, झगड़ा नहि होइ अपना मे। तकर बाद आइ 10वीं मे कोनो एहन बात नहि एलै, ओहिमे बहुत बढ़िया। एहि बेर जे शांति, एहन शांति पूर्वक भेलै हन तजिया मुहर्रम, एहिसँ कतेक खुश छी? ओहिसँ पहिले एहन जीवन मे कहियो हेबे नहि करै छलै। हमर जे देखलियै अबरी, अपन जते छलै गाँव के हिन्दू मुस्लिम मिल कऽ बहुत बढ़िया से मनेलकै। बहुत बढ़िया। ग्रामीण के केहन सहयोग? ग्रामीण के बहुत बेस्ट रहलै। एहिसँ बढ़िया केहन चाही? दोसर गाँव मे एना हेबो नहि करै छै। जे अपना गाँव मे भेलै, ओहिसँ नीक कतहु जल्दी नहि होइ छै, हमर जे आँखि से देखै छी। की कहै छह? ई जे मेला लगबै छै, तजिया होइ छै, तऽ समाजो के लोग बेट बहु बेटी सब ने देखै छै, खुशी मनबै छै ने। एहिमे झगड़ा झाँटी हेतै तऽ समाज के लोग जेतै, कहतै नहि, ई सब तऽ सब दिन झगड़े झाँटी करै छै। सब साल सुनै छलियै कि समाज जे छै से हमरा एहिठुनका मुसलमान के गाइरे टा पढ़ै छलै जब मुहर्रम खत्म भऽ जाइ छलै, तऽ ओतुका आदमी के किछु जे छै से उपद्रवी के कारण। लेकिन एहि बेर जे छै से सब जे छै से दुआ दऽ रहल छै। दुआ शांति से भऽ गेलै, यानी शांति रहना चाहिए। एहिना जे छै से सब बेर हेबाक। सब तरह होबा चाहिए। आ पर परमात्मियो जे की की कहै छियै एकरा प्रशासन, ओकरो सबके बढ़िआँ रहलै। नीक से कहलकै, नहि ठीक छै, बना लिअ, बनाउ, आब ठीक मनाउ। ठीक से गाम मे जे छै से तजिया के पूरा गाम किया घुमायल जाइ छै, एहि बारे मे कोनो जानकारी? तजिया के एहि दुआरे हमरा गांव समाज के लोग के अच्छा लगे, ओहिमे सब देखे है बहुत बढ़िया। नहि जे घुरेबै तऽ गाँव समाज कहतै ने से नहि घुरबैया, आइ मियाँ सब अपना मठमे छै, ताहि दुआरे ने सब पूरा गाम घुरा दै छियै, गाँवो समाज कहै हँ ठीक छै। ठीक छै। एगो चीज कहू, जब जे तजिया खत्म भऽ जाइ छै, मेला खत्म भऽ जाइ छै, जखन अबै छियै तऽ जतऽ जे छै से कबुरगाह छै अहाँ सबके, ओहिठाम जे छै से जाइ छै, ओहिठाम की होइ छै? ओहिठाम जे लाश जे रहै छै ने, बुझलियै, ओहि तऽ हमरा सबके जे तजिया बनबै छै तऽ सहला बनै छै, सहला बनै छै, ओ सहला के से मटियाल जाइ छै। कब्रिस्तान में जाकऽ, कब्रिस्तान में जाकऽ दफन करै छियै। दफन करै छियै। हँ, ओकर बाद मे दुआ मांगै छियै, फातिहा पढ़ै छियै, जे होइ छै हमरा आरके विध, ओ पढ़ि कऽ तकर बाद फेर वापस घर पर एलहुँ। जे सिरनी भेल, मिठाई भेल, चढ़ा कऽ अपना घर पर आबि कऽ बाँटि दियौ। बटिया ई सब, ई सब जे छै चीज जे होइ छै। अच्छा, ई कहू, ई जखन मुहर्रम होइ छै, लाठी खेलै छै, एहिमे जे छै से ई कनि सवाल खराब लागत, ओहि लेल जे छै से हम क्षमा चाहै छी, लेकिन एहिमे मटिया तेल फूकनाइ, गाड़ी पर, देह पर गाड़ी चलेनाइ, ई सब चीज जायज छै कि नाजायज छै? ई सब गलत छै, नहि करबाक चाही। नाजायजे छै, तऽ बड़ी देखावट छै से देखियौ हम तऽ ई खेला करै छी, हम गाड़ी चलबै छी, देखियौ हम तऽ गाड़ी चला देलियै देह पर, बुझलियै? ई सब देखावट छियै, ई सब कोनो नहि जाइ कोनो ई जे छै रीति रिवाज नहि छै। कोनो रीति रिवाज नहि छै ई देखा।